सबमे मोति दै छै ई बकरी पटरू आ ई तऽ पियाही नहि दै छै आ एकटा ओ है भरि दिन मोबाइल चलबैत रहै छै आ बकरीके एक रत्ती घास आनि देतै आरी धूर पर से नहि ओकरा होइ छै खाली हाय रे मोबाइल हाय रे बिछौना ये किया नहि गेलियै घरवाला कथी ओहि मोबाइलमे पठबै छै ढौआ पठबै छै कि रुपैआ पठबै छै कि मुँह कान पठबै छै एक रत्ती निर्लज्जिया के लाज नहि आ ई तऽ पियबो ने कथी पियो ने जेबे नहि चारा ले पिया दही घासे नहि खाते तऽ पेट में पेट सटल है आ एक रत्ती कहली हे जा तऽ हम नहि जेबे मोबाइल छुटबे नहि करै छै चल चाची जाले बात नहि कहबै ताले ओकरा चल। देखिए ई कते बढ़िया लगे है ना, ई बढ़िया लगे है तोरा तऽ खाली कार्टूने देखऽ में नीक लगै छै। जब कते देखबे मोबाइल दे ना, तोर बाप छलू फोन कयने किनका बात करबै, देखिए छोड़ देबो नहीं करी है, कनी देर में देखिए दे ना से मारे होती पिताई तो ये सब ई कहती जे हमर बेटी देखैया कहती ये के दिए ना बाद में देखिए। है अपना बेटी के तो पजिया ने था आ ओकरा के ओकरा पेट में पेट सटल घास कखनी आता। अये त हमरे कहबे त रौदा में जाओ घास काटला। हे रौदा लगै छै, पेट भरि गेलो तो तोरा रौदा लगै छौ आ बकरी के नहीं पेट भरे तू केकरा कह जतै तोरा। ये जाओ ना यहाँ किनका घास काट के लेने आब, अहाँ त खाली हमरे पर रहै छै लागल जे एगो जोरे बात नहीं कैलिए तो ओनी होती फुचफुचाइत पीते। है हमरा घास काटल होतै आइ हम सकै छी, हमरा तऽ जैसे ओहि जनी घुसकल होइए बा। हाँ ओहि समय केना सकब आ घरे घरे जाइ छी फदका करत ओहिमे सकै छी, एक थैया भात खाय ला सकै छी आ काम करला नहीं सकब, एक मुट्ठी घास काटब तऽ नहीं सकब, जाओ करू गा घर के धंधा तऽ सब हमही कर। तो अब हमरा काम है बा, तू हमर साव छा आ हम तोर पुतोह छियो। अबै छै छौड़ा तऽ कहबै रे हमरा भीन कऽ दे, आब तोर बहू हमरा खाला नहीं देत, हम भूखले रहब, हम अपने करब अपने खाब, तोरा केला कह जब। दूर अहूँ बड बोलै छी, कहाँ में छिट्टी हंसा दूम जाइ छी घास काटल आ बतियै एगो जोड़ा बैठ कऽ यहीं। ए हम अचरा में धैने छै खोज के ले गेला ई कोन गोटा बात पर उखड़ जाय कोन कोटा टा इतने टा के तो छै इतना टा के बात बात बाली हम बहुते बड़का बात। अब जाओ ना घर में आराम करू ना त उहे का सोचत रहे खाली आराम करू बैठ के। हां त सोच ना होय छौ जो ना होय छौ ई केहन आदमी बेसी कमा कि खाली दुकाने रहे छै बंद केने यार। ए दुकान तो दुकान बंद के नहीं रहे छै आ एकर बोलियो न सुनी छै। बात ये ना है कि एक एगो दुकान है वही पर ना ना आदमी के जरूरी पड़ी तो चौक पर जते देखी ना बड़ी भोरे से दुकान है लगैने आ वही के लागी हम तू बैठल छ आब अतै तब अतै तकै छियै कहाँ देखै छी ओय तक। दूर हम सरफ लागी रुकल छी रे, कहल के घरे सरफ लगे आबे गया, हम कहली कत जाऊ चौक चौराहा पर बड़ी दूर है। हाँ। आ अपना टोला में है ने बेसी दुकान है ई अगर अइबे करी यार। आ हम 1 घंटा से छी नून लागी बैठल, हमर कन्या कहल कि लेने आओ जैसे तरकारियों में दाइलो में नून दे लागी ना। आब दियै कहियै जो फोन करके कहि दे कि मिश्री ध दियो। मिश्री केना ध देते मीठे भ जते सब। एक तो ई एहन दुकानदार है कि 20 रुपया वाला सरफ के 25 रुपया ले जे ओहो में रह जकराय कह न जेना बुझाय छै कि इहे पूंजी फसेने औरो कोई न फसेने सारा हमरा पीत लगत हम अपने कटघेरा में एगो दुकान खोल लेबे कंपटीशन में एकरा। हाँ सही बात कहै छौ, खोला ना दुकान हो महीना में हम नहियो नहियो तो हम 500-600 कथी हजारों रुपया के सामान ल लेबो तोरा दुकान में से। हाँ ओहि टोला के आदमी सब तोरे दुकान से एते दूर आबे के की जरूरी? एना है कि दुकान में तोरा 2 आदमी चाही आ हमरा जन्मे कर जे हमर कनिया है जे घर से बाहर निकली नहीं अकेले मान ले हम सौदो लाबे जे जबै तो दुकान हमरा लगाबी पड़तै, वही दुआरे परेशान न तो हम दुकान हम अपने तराना से मर्दाना सार के हम खोल लीते एकरे अगाड़ी में वैसी को रख दिए। ओहि लागी टेंशन होइ छै। हाँ। ओए तो हम घरे रहै छी ना बगले में हम काम करै छी, कोनो जरूरी पड़तौ हमरा फोन कर दिया, हम आनि के भौजी के दऽ देबै सामान। तो तू कए दिन ई 2 दिन के बकरा दुकान होइ छै। अरे बात आबे भौजियो भऽ जतै चले भोरे वाला लऽ के आबे वाला ने तब उ बुझी नहीं एना करै छी तू बात तू सही कहले सार के हम विचार करै छी घरे जाके नहीं होती ना तुम सार के खोले लेबी दुकान यार परेशान एको को जब भी तब ई खोल तू दुकान कथी 6 बजे 7 बजे अभी अपन काम करे गेलो। वही ना एक दिन हम रही गेल एकरा घरे चला दुकान खोले तो नहल खल के तब वाले दुकान खोले। सुन ना, बताओ। एक बात कहियो। हाँ। तोरो नून लेबे के बा, हमरो सर्व लेबे चल दुनू भाई बतियाते बतियाते लेबे लेबे चल ले। चौके पर ना? हाँ, आ क्रिया खा जाए के बाद एकरा दुकान में अबै। ना। एकरा सारी एको गो एतबो बड़का सामान लेबे के रहतै त हम दोसर जगह से ल लेके एकरा दुकान पर नहीं नहीं लेबै। नहीं, कहा ना खपटा तक लै छी सामान कि ढोबै दै छी एकरा? एकरा घर में कोनो आदमी नहीं है तऽ- दुकान खोल दीदी बहरो के काम करती, दुकानो खोल दीदी, दुकान लगा के अपन पर्सनल काम कैलक। ए छोरा, चल चौक घमंड पर। में रहै छी। My हाली हाली काटि लै छी, कोई कोई देख नहीं लै, बड़ डर लग गया। बड घास है, पूरा पोसि कऽ रखने घास के। खाली एगो बात के डर है, कतौ से जे चलि अतै तऽ हमरा तो गाय से घिना देतै आ घरियो उलहन दऽ देतै। कोई तो अभी नहीं ना, कोई नहीं देखी ना, नहीं देखै छै। बाप रे बाप, हम अबै छियै तऽ कहियो नहि हमरा बौआ आइ पर हम सभे दिन एने चोरा कऽ काटि लै छी, लेकिन चोरा कऽ काटैमे बड्ड मन लगै है। बुढ़िया सब दिन तऽ ई कहैत कनिया तोरा बड्ड घास अबै छौ काटऽ, ओकरा की पता कि हम चोरा कऽ कटै छियै। ओकरा जे मालूम चलती तऽ हमरा ओहो बड्ड बात कहती, बोल तू गारि सुनबऽ लाग। गे दैया, हमरा यार पर कोन मौगी बैठली घास काटे लागे? जाके ओ जे देखी पड़ते कोन सौतीन हब हमर फटाफट घास कटने जाय हब। हाय, के हब यार पर? देख लेलकै सबके। के छै है? मुँह कथी झाँपै छै? एमहर देख। गई दैया, गई तऽ कुआ वाली है, है? लाज शरम कोनो गातर में नहीं होइ छौ, आँय? हमरा ई पोसने छली घास, हमरा माल जाल नहीं है? नहीं दीदी, आई मात्रे कटली, हमको देखे छी कहियो कटी छी ककरो में चोरनिया देखा, चोरनिया नहीं कहब, किनका देख ले त काट लेले खोसी लगी। नहीं नहीं, कनका तू कट लागल भर आरी का घास काट लेला आ कनका तू कट लागल। नहीं नहीं, अपना नहीं छो आर धुर। हे दीदी, हमरो में घास फरती ने त अहू हमरा में काट ले, हम नहीं कथू कहब, सच कहै छी। बढ़िया ला जमीन वाली बन लागी, हमरा यार पर के एक एक टा घास बीच बीच का काट लेलक सौतीन के बेटी धोछिया ही आ उल्टे बाजी हब। ये दीदी, हे एना गार नहीं पड़ रहे त हमरो मुंह से गार निकल जात। हां दस सौतीन, तू केहन का गार पड़बे? आय उल्टे चोरिया ऊपर से सीना जोरी। आगे सौतीन, मुंह संभार के बाज, बर्दाश्त कर छै के मतलब ई नहीं सुन समझ के हमरा गार पड़ला नहीं आबी है। गई दैया के दैया का धोछिया ही उल्टे हमरा गार पड़े भाई। लाश्रम कोनो गतर में ना भाई बाप से रंग गेल। हां, जे तोरे भाई बाप से रंगा जे तू बेटा खाओ की कहीं धोछिया ही कहा के फटाफट हमर सब घास काट ले लगा जेना बाप के जिरात पाबी छै काटा। आगे सौती नहीं कहै छौ हमरो आर पर फर दो त काट लिए, लोग सब सुनतो त कथि कहतो के बेटा खाओ की? हमरा कथि कहत कि परसू तोरा थूक देतो तोरा जे दुनिया में बास नहीं होतो सौती। एक रति घास लागे हमरा गार नहीं पड़े जे हम कह दै छी। धर धर घास हमर सौती घास काटने ये वाली। सौती घास ले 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 गारो पड़ी छे। आय निकाल हमरा आय पसंद होता हम जे न सेका के धो देबो न कुष्टी फूट जाता नहीं रहिचे में ढानिया में चल गेले त हमरो नाम छना तोरा पुरवानी। लखवा मार देतो गे बेटा खाओ की टाटी वाली। गे टाटी वाली त तू छे जे सटले रहै छे एक ठो बरदम। तोरा पिलुआ फाड़ देतो से उसे देह में सौतीन कही के। हां तू त तोरा जे त दुनिया के लोग देखतौ आई लगा जे घास काटे लागी सौतीन। सौतीन के ना घास वाला लड़की बेटा खाओ की कहीं के। हे, गारो देखै त पड़े हो। है। से चीर के सुखा लागी धो देबो से बुझ। गे सौतीन, तू कहिन के हमरा आर फटा पे बीचे बीचे उतार दू बेटा खाओ की ए, कहीं के। खेत वाली बनै छे। बेटा दोसर में बड़ा। चोरा के काटी छे तू आ हम जब त आइ पर थूक फेक। नहीं या रात में मर गेले त फेर हमरो नाम छनरपुर वाली ने। केना सबटा घास हमर काट लेलक हाय? हम अपना भैंसी के कथी के तोरा बाप के मूरी? केना बेटा खाओ की गाय? तू खाई के ना केना? हाँ भौजी, केना तमलाइ छी अहाँ? कथी भेल? कथी भेल अहाँ? केना तमलाइ छी अहाँ? ये बौआ ये कथी कहू, गेल छली घास काटऽ, उ छनपुर वाली जोरे झगड़ा भेल गो बेट खौ की बहुते गारि पड़लक तखिन से माथा एना होइया। अच्छा अच्छा, ठंडा में कनी बैठू, बैठू ना, बैठू ना। नहीं ये बुआ नहीं बैठबे, हमरा घर जाय दू। बैठू ना कनिका, ठीक हो जाए, बैठू ना। हमरा बुते नहीं होय त बैठ, हमरा घर जाय दू। ए भौजी, त कनिका बैठ के सुक्ता न लू, अकेले जायब कहूँ सकरिया के माथा गिर उड़ जायब तब? नहीं ये बुआ, कन के दूर घर ही चल जबिन। हाँ तो बातें नहीं बुझै छी। ठीक है, त हम पका दू घरे? नहीं ये बुआ, हम अपने चल जबे। चल जबै? हां चल जबै। ठीक है, लो जाओ, आराम से जायब। अरे बहिन के कथी भऽ गेल? एकरे घास काटे गेल छलै, कुछो कहू देलकी केओ की? देखो एक भोरे गेले घास लाबे, किया नहीं गेली घास से ओकरा पकड़ने है कि आर ये पर सुतल है, हमरा नहीं जाने छी, हम भूखले रह चल। दीदिया हाय, ए कथी भऽ गेलो गे माय गे? दिया गे दिया, ये कथी भऽ गेलै है? हे कथी भऽ गेलै? ये कोई नहीं आबै छै। कथी भऽ गेलै हमरा पुतोह के? कतौ काटि न तऽ देलकै या? हे भगवान, के कथी कऽ देलकै एकरा? कनिया, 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 हे भगवान, कथी भऽ गेलै एकरा? पानी लाबै छै कनि। गे दैया, के कथी भऽ गेलै? गे दैया, के नाम कथी करबै? गे दैया, गे दैया, गे दैया, गे कथी भऽ गेलै? कनिया, कनिया, है हे भगवान, कनिया, कनिया, कथी भेलो? कथी भेलो? हाँ। चक्कर आबैया। चक्कर आबै छौ? हाँ। यदि आ चल तऽ घर में चल तऽ। कनिया, कथी भेल? उठ तऽ। कथू भेलो? हँ आँय, कथू काटि टूट लेलको? हँ माये, गेल छली चौरी में, ओ उच्छनपुर वाली दीदी बहुते का कई भऽ गेलै या तो दुखाई माथा। गेदैया, गेदैया, तोरा झगड़ा करको कह देलकै? ए भगवान! माये। गेदैया, गेदैया, कह देलकै उ छन्नरपुर वाली, उ नजर के तेज है। काकी, कथी भेलो? रे रे, उ छन्नरपुर वाली कहै छै झगड़ा कले का कह देलकै हमरा पुतहु के। कि हाँ गे काकी, भौजी के देखलियो हम रास्ता में जाइत आ कहै छलू ओकरा दिया तऽ हम लाइते रहलहुँ तऽ आर हम कहबो कैलियो कि घरे पुगा दू तऽ ई कहल कि नहीं हम चलि जायब, तऽ हम चलि एलियै एनी। रे बौआ। चक्कर आबैया। रे बौआ, रे रे, हमरा घर में धोया तऽ हमरा पुतहु के। चलू भौजी, चलू तऽ। ओ छन्नरपुर वाली हमरा पुतोह के उछन्नर कलकै या, ओकरा हम जाइ छी उछन्नर करे। केना उछन्नर के दवाई होइ छै से जाइ छी दिया। निर्लज्जी बेलज्जी कर फुट्टी के जाइ छी। कते सुंदर रौद उगल है, आइए तो सूखे जते आ जेहने सुखते तेहने मिल में धोय अबै आ भरि जात के लागी एके बाजी गहूम सुखा उखा कर आ पिसा लेबै। आइ रौदा बड़ सुंदर उगल, बड़ी टाइट छै रौदा। हाँ निर्लज्जी, हमरा पुतोह के जे तू कहले हा आ हमर पुतोह हवा बिछौना धैले से की मानमे हाउ? है काकी, समझ गेल छियै ककरा ले झगड़ा करैया? हम कथी यहाँ पुतोह के कह देलियै? जे तू उछन्नरपुर वाली छै, हमरा पुतोह के उछन्नर कहले खेत में जाकर, तोरा हम उछन्नर करबो। तब कहे उल्टे चोर कोतवाल के डांटे, उल्टे यहाँ के पुतोह सब टायर पर के घास काट ले लगा, वही लागे यहाँ पुतोह के कहलिए तो यहाँ आले हमरा झगड़ा कर। ए तोरे एकटा बड़ बीघा, हमरा बड़ बीघे ना बा, हमरा वजह हमर खेत ना बा गे। तै पर पुतोह के पठा दे छी दोसर के खेत में घास काटे लागे, अही लागे हम पैस पाल के घास के लाई ओते बड़का कैले। हमरो खेत है, जे हमरा खेत में कटले हो तो झगड़ा के ले कर हमरा घर में। तो तू हमरा पुतोह के कह देले, हमर पुतोह बिछौना दैले अब कह दे लगा है काकी? कथी यहाँ पुतोह के हम कह देलियै जे एहन बात बजै छियै? डनिया छै तू, डान छै, हमरा पुतोह के कह देले। हे, मुंह संभाल के बाजू। हमरा जे डान के हमरा जे ठुटा टुटा से फटरी हम दबा देब से हम कहि देली। बेसी हमरा लग भारी में नहीं जमा। के चुप निर्लज्जी, तारी न मारी जा। ए कथी के हल्ला हो जी? बाप रे, पूरे रोड पर सुनाई। कथी के कथी देखू भेला? तऽ बुआ ये आई बुढ़िया के डांसन के मुंह तऽ एकर देखऽ में लगी है, सौंसे दुनिया के कहने फिर ई आइ रे। आदत हमर। भेलिए कथी से? देखियो, चौरी में काकी के पुतोह हमरा यार पर घास कटी छल, वही लागी हमरा एकरा पुतोह में भऽ गेलै कहाँ कही, वही लागी अइले घरे माथा दुखाई कि कथी भेलै हमरा एल कह उलहन दिया डाइन के दो तऽ हम डाइन छियै। गे काकी गे, बूढ़ भऽ गेलै, बुद्धि ना हो ये दुनिया में के है डाइन? केकरा तू कहै छी डाइन? हम तोरा प्रमाण दी डाइन है। हाँ, ई देखने है हमरा करैत आ धरैत। है रे, तोरा के कहलको एहन बात? रे या लैया कहै छै हमरा उछन्नरपुर वाली हमरा झगड़ा केलक आ गिर पड़लै। आइ गे, केकरो से कोई कहा सुन होई त कथी उ डाइने भऽ जाइ छै? हाँ। जाहि तक इनका तोरे पकड़ के धऽ देतौ। ये अहाँके पुतोहु तऽ हबै एक सिलेंडर के भऽ सकै छै ओकरा माथा घूमऽ लगलै होत, हाँ। माथा दुखाए लगलै होत। बीमारी हौ तऽ बीमारी के चेक करेबे कि हाँ। कोई कहिए देलके एकरा तऽ- जोरे झगड़ तऽ इहे कह देलके, हाँ। ओकरा जोरे भेल तऽ उहे कह देलकी। तू कथी भरि के झगड़े करबे? पहले पुतोहु के पहले चेकअप करेगा पुतोहु देखी के। तऽ बुआ, कतौ रौद है होती कहू चक्कर उकर आ गेल, ओहि ले हमरा घरे जो ना पुतोह के देखूगा ना हमरा आबै छै आ उलहन। पुतोहु एकर बेमरिया हाँ, मारे हाँ। सब दिन दवाइये खाइत रहै खाइत छै। रहै छै। जाउ देखैत जैसे। डॉक्टरे लग दौगैत रहै छै। मोटी और करै छी चलैया केना हवलदार लेखा। हाँ, बुढ़िया तुढ़िया के बात नहीं करू, बुझलिए? देखी तऽ बुआ, कते बड़का आगि लगै लगा आइ जे दुनिया गांव के आदमी जानते तऽ कथी कहते सही में उछन पाइ लगा देती ना। नहीं नहीं, तऽ हम सब बुझे सुझे वाला छी ना, उ पुराना आदमी हेतै दुआरे आइले कह अहाँके डाइन। अरे हमरा तोरा बुझला से तू कि महिला सबके बुझे पड़लै दुनिया में? देखी, कोन सब महिला डाइन है, सब महिला डाइन है। जाहि ने प्रशासन में पुलिस में सब तोरा उल्टे केकरो कह के कह दी डाइन है, पकड़ के धऽ देतौ उल्टे। है तो वो आइ काल्हि दुनिया में कोई नहीं डाइन। हाँ। मोहन के खाली भरम है कि फन्ना कहलक त फन्ना कह देलक, हाँ, चिन्ना हाँ। देखलक त चिन्ना आ कह नहीं देलक। एती बौआ तऽ ई बुढ़िया हमरा की से की करबा दीत। ओकरा पुतोह के बीमारी है। है कई दिन देखलियो ओकरा हॉस्पिटल में दवाई दौड़- वाला हमरा मारे कहलक कि बहुते 12-13 हजार रुपया भगल ओकरा पुतोह के। हाँ, हाँ। होते जाओ जाओ भले चलि अयला सही समय पर यै। अच्छा, लिउ, ठीक है, लिउ, हम ना सब ना समझा झगड़ा देब। झंझट नहीं करू, छोड़ दियौ, बूढ़ पुरान के कथी मुंह लगायब, करू अपन काम दूर धंधा। झगड़ा कर दी तऽ ओकरा उखाड़ि दीदी पूरा खानदान के, हम तऽ छोड़ि देलियै।